हम अपना कि ने खनिया के कहलकै कि 9:30 बजेमे चिकन लाबऽ लए। एगो बात कहू तऽ 9:30 बजेमे कतऽसँ चिकन एतै? जाइ छियै, हमरा कनियाके पेटमे बौआ है जे पता नहि कथी कथी खायके मन करै है। देखो 10:30 भऽ गेलै, नहि मिललै चिकन तऽ हम कथी कहि देबै? हे यै जनकपुर वाली, नहीं मिलल है चिकन। जाइ छियै देखियै बेचारी के पेट में बौआ है केना है नहीं है। सवेरे चलि जाइ छियै। कथी कहलियै? चिकन लेके आबेला अयबो नहि कहलियै, पता नहि कहाँ है। बच्चो हमरा बहुत पेट में लात, मेरा पेट में दर्द है बड़ा जोर। हाय ए जनकपुर वाली। बोलू ना। तो तबियत खराब हवा? हाँ, अहाँ कहलियै चिकन लेके आबेला तऽ एलियै। ये चिकन नहीं ने मिललै, गेल छलियै देखै लए बुझलियै। 9:30 बजे अहाँ कहबे केलियै आँय, तऽ 9:30 बजे कहलियै तऽ जाले गेलियै गेलियै ताले तऽ बंद भऽ गेलै। कथी भरे हवा? देखी बौआ पेट में बहुते लात मारे है। लात मारे है? रुकू तऽ कनि देखियै। अरे तोरी के ये लाते नहीं, हमरा तऽ बुझाया हाथो मारे है यार। बड़ा परेशान करे है हमरा। सही बात कहै छियै, ये हाथो मारे है। ओहि से पेट में दर्द है हमरा बहुत। कुछ खाओ के मन करे है यार? कथी? तरुआ उरुआ कुछो कुछो। तरुआ उरुआ खाए के मन करे है? अभी बना दो। अरे बाप रे बाप, देखो तो मेरा बाबू को अभी बना दै छी के। हम जाइ छी अभी बना के लाबै छी बाबू ले तरुआ। हम अहाँ खेबै तऽ हमरा बौआ के पेट में जेतै कुल्लू लुल्लू कुल्लू लुल्लू, हमरा बौआ के पेट में जेतै। आके बना के लाबै छी। आ अहाँ रुकू हैं, हम बना के लाबै छी। हम अपना बौआ ले लुल्लू लुल्लू, हम अपना बौआ ले तरुआ बना के लाबै छी। हमर कनिया जे कहलकै या जे पापड़ लाबै ले, तरुआ लाबै ले, बघरुआ पहिले हरल के सब्जी बना ले। सब्जी तऽ बने गेलै, कनि लगचियाल है तभी तऽ कते नीक घिउरा के सब्जी बना देलियै है। घिउरा के सब्जी बनाइए देलियै। आब 5 पर दनौरी तैर लेबै आ लऽ जेबै, तब ने हमर बेटा जे होतै पेट में के से नीक जकाँ खेतै, तऽ हमर हेल्थ फूट वाला बेटा है। बना बने गेलै, जाइ छियै दऽ देबै कनिया के, खिया देबै, तब ने बौआ हमर हेल्थ फूट होतै। आर मोगरा हो भैया? हाँ। कथी कर छो एना किचन में? देखै नहि छी कनिया ले खाना बनाबै छियै। खाना बचा कनिया कतऽ से? हमरा कनिया के 4 महीना के बौआ है, ताहि दुआरे हम अपने से खाना बनाबै छियै। हमर कनिया आराम करतै तऽ हमर बौआ हेल्थ फुट होतै। भाई हेल्थ फुट केकरा कहै? हम कतऽ करै छियै। मोटगर डटगर होता है। मतलब एगो बात कर के तोरा ज्ञान देबो के मतलब घर में सुतल तऽ ओकरा हेल्थ वाला बच्चा होई। देखै नहि छी कान के जे छोरा सब निकलैत रहे आइ काल्हि के छोट सब ओ के। न ओहन नहीं निकले है। एगो बात तो ही कह, पहिलका आदमी जते मजबूत छलो ते अभी के आदमी मजबूत है? केना नहीं मजबूत है? हमरा बाप के देखे कते मजबूत है का। वो पुरानका अभी आदमी तीन है। गो, अभी 3 गो सरा के पटक दे ही का। तो पुरानका आदमी है। रे तो हम तो पुराने छियै। रे देखने हाँ। तावा में रोटी के के पके रे। ए। वही से- बाबा मोगिया कथी करते मोगिया हवा? ए यार बात नहीं बात बुझला, अपना कन्या के बना के नहीं दू, तोरा बहु हो जेतौ, तोरा बहु के नहीं दै छियै। एगो बात कह, तू मतलब 4 महीना के तू बना के देबे करबो? देबे कथी तो हम देबे अपना बहु के कुछ अगर तो तो तू नस्ल खराब करबो। नस्ल की खराब हम ई बात खराब हो तो जाके केस कर देबो थाना में। हाँ जो ना तो जाके मोर कर जो ई थाना में जाके केस कर। नहीं यार, दोसर वाला- बाबा जाके हम दोसर- नस्ल के हाथ ना हम खराब करै छी। नहीं, कथी करै छी? कनिया ला खाना बना तो नस्ल खराब करै पूरा छी। नस्ल खराब है। नहीं तू सब बड़ नस्ल के पहले बनाबै छी। हम पहले ई कहलकै तू जे शांत रह, हम पहले बात कर दे। हाँ। पहले कर छले हाँ। जे समझ छले कि शाम में बच्चा होत हाँ। तो सुबह में काम कर चले। हाँ। तो तोरा पहले काट में जो हट्टा ना कट्टा जुटा अपना दे। कनिया के सुबह में बाबा हाथ उधर शाम में काम करे है जो ना, हम अपना ए। कनिया के नहीं कहो, अरे जो हम तो करेबे। हाँ तो जरा करे है। हम करेबे, हाँ लेकिन जो रे तो अपना साहब, तो तू मेरा करे भी, तोर बाप तो मार दे तो करे भी। चल। हाँ जो आप- ना आप जो कथी करा? ए, हमरा हमरा यार सीख ले दो, चलो अपना घर में जो। हाँ, ठीक है, चल, चल। कहलकै जे, हमरा आबे नस्ल खराब करेला। कनिया ले रोटी उटी बना लेलियै, अब लऽ जाइ छी दियै ले, रोटी बना लेलियै देबै। बोले के निवेदन है कि अहाँ सब एना नहीं करबै, जे चाही से मतलब जते चाही ओते मेहनत करबै, एहिसँ बच्चा हेल्थगर होइ है। नमस्कार।